छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके श्री पञ्चमीके माता सरस्वतीके पूजाके सब गोटाके शुभकामना दऽ रहल छी मिथिला संस्कारके तरफसँ। अपने सब नीक जकाँ सरस्वती पूजा मनाउ, नीक जकाँ हुनका पूजा करियौन। कलाके देवी छथिन, विद्याके देवी छथिन। जिनका पासमे विद्या नहि छनि, जिनका पासमे ज्ञान नहि छनि, ओ जीवन अन्धकार छै। ओहि जीवनके कोनो अस्तित्व नहि छै, ओकरा केओ वैल्यू नहि दै छै। देखियौ, धन सम्पत्तिवलाके तऽ लोक वैल्यू देबे करै छै, लेकिन जिनका पास माता सरस्वतीके ज्ञान छनि, हुनका तऽ लोक सभसँ बेसी वैल्यू दै छै। तऽ अपने सभके हुनकर पूजा कोना कोना करब, से अपने सभके बतबै छी। जेना लोकके अन्धकार जिन्दगी रहै छै, जिनका पासमे ज्ञान नहि छनि, जिनका पासमे विद्या नहि छनि, तऽ जेना राति अन्हार भऽ जाइ छै, तहिना जिन्दगी अन्हार छै। जहाँ माता सरस्वतीके वास नहि छनि, तहाँ जिन्दगी अन्हार छै। हुनका लऽ कऽ तऽ विश्व चलैए, ब्रह्मा चलै छथि, विष्णु चलै छथि, सभ देव चलै छथि हुनके लऽ कऽ। हुनकर ज्ञान जे नहि रहतै तऽ किछु नहि हेतै। तऽ माता सरस्वतीके जे पूजा करै छी, जतेक विद्यार्थी छी से सभके पूजा करयके छनि। इएह नहि जे खाली विद्यार्थिए पूजा करथिन, चाहे खाली बच्चे पूजा करथिन, नहि, ई ज्ञानके देवी छथिन, विश्वके देवी छथिन। अहाँ जे बजै छी सेहो अहाँके उएह ज्ञान देथिन। अहाँ जे खाइ छी सेहो ज्ञान उएह देने छथि अहाँके। अहाँ जे अपन क्रियाकर्म करै छी से सभ उएह ज्ञान देने छै। उएह ज्ञान जे जकरा पासमे नहि रहै छनि, तऽ क्रियाकर्म करयके, नहायके, खायके ठेकान नहि, जकरा अपने सभ कहै छियै पागल, पागल छै, तऽ हुनके ज्ञान माता सरस्वती नहि देने रहै छथिन। तकरे ओ ज्ञान अज्ञान रहै छै, ओकरा किछुके ज्ञाने नहि रहै छनि। तऽ हिनकर पूजाके लेल माघ महिनाके श्री पञ्चमीके पूजा होइए हिनकर। आइ दिनसँ होली लोक गाबऽ लगै छै, गुलाल लोक खेलऽ लगै छै, अबीर लोक खेलऽ लगै छै। विवाह दान भेल, उपनयन मूड़न भेल, तऽ लोक अबीर देखायल, अबीर देलक। इएह श्री पञ्चमी भेलाके बाद अबीर देबऽ लगै छै। अबीर किया दै छनि? तऽ माता सरस्वतीके फर्स्ट पूजा होइ छनि एहिमे। एहिमे जे हुनकर श्री पञ्चमीमे जे पूजा होइए, तऽ शिशिर नवरात्रा रहैए। 4टा नवरात्रा सालमे होइए, तऽ माघक नवरात्रामे ई श्री पञ्चमी होइए। अहाँके पञ्चमी दिन माता सरस्वतीके जे पूजा होइ छनि, से श्री पञ्चमीके दिन पूजा होइ छनि। एहि शिशिर नवरात्रामे, अखाढ़मे होइए, चैतमे होइए, आसिनमे होइए, तऽ ई शिशिर नवरात्रा अइ, तऽ एहिमे माताके सरस्वतीके पूजा होइ छनि। जे पूजा करब माताके, जे प्रतिमा बैसायब, प्रतिमो जे लोक बैसबैए, तऽ उपास कऽ कऽ, भरि दिन उपास कऽ कऽ आ तखन हिनकर पूजा करैए। दीप दीप धूप, बुनिआ, केसौर, बैर, गाजर, फूल, पत्तीसँ हिनकर पूजा करू। हिनका अबीर चढ़ाउ, हिनका उज्जर वस्त्र पहिराउ। उज्जर नहि अइ तऽ हुनका पीयर वस्त्र दियौन। पीयर कपड़ा ओहि दिन पहिरयके नियम होइ छै। बसन्त पञ्चमी, बसन्त ऋतु आबि जाइ छै, चह चह भऽ जाइ छै, खल खल भऽ जाइ छै सभ चीजमे। अहाँके सभ जतेक पात सब जे रहत पहिलका, से खसि पड़त आ कली सब निकलऽ लागत। सब पात सब गाछ सबपर देखबै से अहाँके हरियर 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 कली सब निकलऽ लागत। बसन्त ऋतुके महीना इएह होइ छै। बसन्त आबि जाइ छै, देखै छी सब बियाह दान, उपनयन, मूड़न लोक एही फागुनमे करऽ लगै छै सब चीज। आ एकटा श्री पञ्चमीके दिन एकटा आरो कहा बात छै, भोलेनाथके तिलक पड़ल छनि ओही दिन। शगुन जे कहै छियै, तिलक जे कहै छियनि, से एही दिन श्री पञ्चमिए दिनके भोलेनाथके सेहो तिलक पड़ल छनि। तऽ अपने सब एहि सब चीज लऽ कऽ पूजा करू, पाठ करू माता जगत जननी माता सरस्वतीके, माँ शारदेके। हुनका तऽ अनेको नाम छनि, हुनकर अनेको नाम छनि। कहै छै करिया अक्षर भैँस बराबर। जिनका पासमे ज्ञान नहि छै, तऽ ओ अक्षर जे कारीमे लिखल रहै छै, से भैँसके बराबर होइ छै। करिया अक्षर भैँस बराबर जे कहै छियै, से होइ छै। तऽ अपने सबके ई पूजा करब पीयर साड़ी पहिर कऽ, पीयर फूलसँ, उज्जर फूलसँ। हुनकर उज्जर चीज बड्ड पसन्द छनि माता सरस्वतीके। हुनकर वाहनो हंस छथिन ने। हंसके जे माता सरस्वतीके पूजा दिन देख लैए, ओकरा विद्या ज्ञानके कहियो कमी नहि होइए। ओकरा विद्यादान कमी हंसके जे देखैए, तकरा माता सरस्वती ताकि ताकि कऽ छथिन अपन वाहनोके लेने। आ ओ जे छथिन से ब्रह्माणी छथिन। ब्रह्मा हुनकर पति छथिन। कथी लए? तऽ ब्रह्मा रचैया सृष्टिके छथिन, तऽ ज्ञान रहतनि तखने ने सृष्टिके रचैया करथिन। तऽ माता सरस्वती जे छथिन से ज्ञान हुनका दै छथिन आ ओ सृष्टिके रचै छथिन। शिव आओर शक्ति जे कहै छियनि, तऽ शक्तिके रूपमे ज्ञान दै छथिन माता सरस्वती, आ तखन ओ सृष्टिके रचैया करै छथिन ब्रह्माजी। ब्रह्माजी सृष्टिके रचैया करै छथिन। तऽ माता सरस्वतीके पूजाके दिन कथा सेहो माताके सरस्वतीके होइए। गीत नादसँ हुनका प्रसन्न करू। जे किछुसँ प्रसन्न नहि होइए, हुनका गीत गेबै, नाद गेबै, तऽ प्रसन्न होइ छथिन माता। ओहिसँ जतेक विद्यार्थी सब छी से सब किताबोके पूजा करब, कलमोके पूजा करब, अहाँ सब फोटोके हुनका माताके पूजा करब। सबके घरमे पूजा होबऽके चाही माता सरस्वतीके। कलाके देवी सेहो छथिन। सब गोटा नीकसँ पूजा करू, निष्ठासँ पूजा करू, नियमसँ पूजा करू। अपने सबके माता सरस्वतीके पूजाके बारेमे बता देलहुँ हँ। नीक लागत तऽ सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, जय माता सरस्वती।